मैथिलीक सब सिनेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके आजुक कड़ीमे उपस्थित छी हम अहाँ सभक समक्ष अपन रचना लऽ कऽ। श्रोतागण, एहिसँ पहिले अहाँ सबके हम अपन किछु रचना अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। अहाँ सभक प्रतिक्रिया आयल, बड्ड नीक लागल। तऽ आजुक कड़ीमे श्रोतागण हमरा ई विचार भेल जे माता रानीके भेँट अहाँ सबके कए गोट सुनेलहुँ हँ आ आओर सुनायब। माता रानीके एखन काली पूजा दीपावलीके दिन काली पूजा होइ छै, तऽ माता रानीके भेँट तऽ प्राथमिक छै, ओ तऽ सुनाबिते रहै छी। तऽ आइ एकटा हमरा विचार भेल जे एकटा अपन हमर रचना अछि, ई चेतनापूर्ण गीतक अछि। माध्यम एहि गीतके जे छै से हिन्दी छै, लेकिन सभगोटाके नीक लागत से हमरा विश्वास अछि। ई रचनाके शीर्षक छै तेरी काया माटी का। वास्तवमे मानव जीवनके अगर सूक्ष्म अवलोकन करै छियै तऽ स्पष्ट दृष्टिगोचर होइत अछि जे मानव जीवन जे छै, मानवके जे तन छै, ओ माटिएके बनल छै। जाधरि प्राण अछि बहुत मोह, बहुत अहंकार, बहुत स्नेह, सबकिछु सबकिछु अहाँके विद्यमान अछि। लेकिन प्राण पखेरु जँ शरीरसँ निकलि जाइ छै तऽ फेर वएह डेड बॉडी बनि जाइ छै, ओकरा जला देल जाइ छै या दफना देल जाइ छै, या दूटा गति होइ छै। परञ्च ईसब बुझितो मानवीय जीवनमे बहुत तरहके विरोधाभास अबै छै। तऽ ई रचना श्रोतागण हम किछु पहिने कयने छलियै, विचार छल जे अहाँ सभक समक्ष राखब। तऽ आइ हमरा इएह विचार भेल जे आइ तेरी काया माटी का ई रचना हम अहाँ सभक समक्ष राखि रहल छी आ आकांक्षी छी जे अहाँसभ अपना कमेन्टसँ हमरा जरूर अवगत करायब। बेस, तऽ लेल जाउ आजुक रचना। कर ले जतन तेरी सोन सी है काया, कर ले जतन तेरी सोन सी है काया, पुण्य ना कमाया तूने व्यर्थ ही गवाया, तेरी काया माटी का, तेरी काया माटी का। कर ले जतन तेरी सोन सी है काया, कर ले जतन तेरी सोन सी है काया, पुण्य ना कमाया तूने व्यर्थ ही गवाया, तेरी काया माटी का, तेरी काया माटी का। अस्थायी भेलै अंतरा, पहिल अंतरा। दूसरों के सुख से जलते हो क्यों जलते हो, अपने लिए कुछ भी नहीं करते हो ना करते हो, दूसरों के सुख से जलते हो क्यों जलते हो, अपने लिए कुछ भी नहीं करते हो ना करते हो, करते रहे हरदम तू व्यर्थ का झमेला, करते रहे हरदम तू व्यर्थ का झमेला, पुण्य ना कमाया तूने व्यर्थ ही बिताया, तेरी काया माटी का, तेरी काया माटी का। कर ले जतन तेरी सोन सी है काया, कर ले जतन तेरी सोन सी है काया, पुण्य ना कमाया तूने व्यर्थ ही गवाया, तेरी काया माटी का, तेरी काया माटी का। दोसर अंतरा। आज नहीं कल तो वहाँ जाओगे तुम जाओगे, आज नहीं कल तो वहाँ जाओगे तुम जाओगे, अपने किए कर्म पे पछताओगे, पछताओगे तुम पछताओगे, अपने किए कर्म पे तू पछताओगे पछताओगे। साथ नहीं जाता कोई जाओगे अकेला, साथ नहीं जाता कोई जाओगे अकेला, पुण्य ना कमाया तूने व्यर्थ ही गवाया, तेरी काया माटी का, तेरी काया माटी का। कर ले जतन तेरी सोन सी है काया, कर ले जतन तेरी सोन सी है काया, पुण्य ना कमाया तूने व्यर्थ ही गवाया, तेरी काया माटी का, तेरी काया माटी का। तेसर अंतरा, दूसरों को कष्ट नहीं दीजिए ना दीजिए, दूसरों को कष्ट नहीं दीजिए ना दीजिए, प्राणियों में देवता को ढूंढिए हाँ ढूंढिए, दूसरों को कष्ट नहीं दीजिए ना दीजिए, प्राणियों में देवता को ढूंढिए हाँ ढूंढिए। मन है अगर खोटा तो झूठ तेरी चोला, मन है अगर खोटा तो झूठ तेरी चोला, पुण्य ना कमाया तूने व्यर्थ ही गवाया, तेरी काया माटी का, तेरी काया माटी का। कर ले जतन तेरी सोन सी है काया, कर ले जतन तेरी सोन सी है काया, पुण्य ना कमाया तूने व्यर्थ ही गवाया, तेरी काया माटी का, तेरी काया माटी का, तेरी काया माटी का, तेरी काया माटी का, तेरी काया माटी का। बेस तऽ श्रोतागण, आजुक रचना ई एकटा चेतनापूर्ण गीत छलै, मानवीय जीवन पर आधारित गीत छलै। ई गीत अहाँ सभक समक्ष आजुक जे हमर साहित्यिक यात्रा शुरू भेल तऽ शुरुआतेमे हम कहि देने छलहुँ जे ई एकटा चेतनापूर्ण गीत छै, मानवीय जीवन पर मे आधारित छै। मानव सब किछु बुझैत आ तथापि मानव जे छै से अज्ञानी कखनो कखनो भऽ जाइत छथि। तऽ ई नहि हेबाक चाही, अज्ञानी नहि बनबाक चाही। ज्ञान अगर अछि तऽ ज्ञानके सदुपयोग हेबाक चाही, ज्ञानके दुरुपयोग नहि हेबाक चाही। तऽ बेस ई रचना हम अपन अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ श्रोतावृन्द, आ आकांक्षी छी जे अहाँ सब अपना प्रतिक्रियासँ हमरा जरूर अवगत करायब। पहिनहियो करबैत एलहुँ हँ, आइयो करायब। तऽ अपन बहुमूल्य कमेन्टसँ हमरा अवगत करायब। एक सङ्गहि एकटा सब गोटाके एकटा जनतब देबऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छियै हमरा एहि चैनलपर, मैथिलीक सिनेही चैनलपर पहिले पहिले देख रहल छियै वा सुनि रहल छियै मैथिलीक सिनेहीके, तऽ एहि मैथिलीक सिनेहीके सब्सक्राइब कऽ दियौ आ नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ दियौ, घण्टी बजा दियौ। नोटिफिकेशन बेल ऑन रहतै तऽ फेर कोनो दिक्कत नहि हेतै अहाँ सबके। ई वीडियो, कोनो भी वीडियो हम मैथिलीक सिनेही चैनलपर मे रखबै तऽ ओ सहज ढङ्गसँ अहाँके भेट जायत अहाँ सबके। तऽ पहिनहियो जनतब देने छलहुँ जे हमरा मैथिलीक सिनेही जे हम एस्टेब्लिशमेंट केलहुँ, उद्देश्य सिर्फ एके गो अछि जे अपना मातृभाषाके जे छै से सशक्त स्थान भेटै आ सबगोटाके मातृभाषासँ अनुराग बनल रहए। जाइत जाइत सिर्फ एतबे कहब श्रोतावृन्द जे चाहे गाँवमे रहू वा परदेशमे रहू, कतहु रहू, जतऽ कतहु रहू, अपना मातृभाषासँ अनुराग बनेने रहू। कने काल ऑफिससँ ड्यूटीसँ अबै छी या कतहुसँ अबै छी, घरमे बैसै छी, अपना कनिआँके सङ्गे बैसै छी, अपना धियापुताके सङ्गे बैसै छी, तऽ कने काल जे छै से अपना सबके बीचमे जे छै से मैथिलिएमे संवाद सम्प्रेषण सबगोटा कएल करू। होइ छै, बड़ नीक लगै छै। हमर किछु दोस्त छथि, अमेरिकामे रहै छथि, तऽ हुनका सबक फीडबैक अबैए, ओसब बजै छथि जे नहि, हमसब अपना घरमे जे छै से जखन कमसँ कम अपना घरमे रहै छी तऽ हमसब मैथिली बजै छी। श्रोता बड़ बड़ चिक्कन लगैए, बड़ निम्मन लगैए। ई सब बात सुनिकऽ बहुत आह्लादित भऽ जाइ छी जे नहि, हमर जे मैथिल भाइ अगर प्रवासियो जीवन छथि, जीबै छथि, अगर अपना देशसँ दोसरो देशमे छथि तऽ ओ अपना कल्चरसँ जुड़ल छथि। किछु दोस्त हमरा जे छै से इन्विटेशन देलथि हँ अमेरिकासँ जे ओ सब छठि मना रहल छथि, खूब उत्साहसँ छठिके त्यौहार ओतऽसँ मना रहल छथि। बड़ा खुशी होइए। ओहि सब दोस्तके हम शुभकामना दै छियनि जे ई आस्थाके पर्व महाछठिके अपना माटिसँ जोड़िकऽ, अपना पानिसँ जोड़िकऽ, अपना मातृभूमिसँ जोड़िकऽ मना रहल छथि, हुनका सबके शुभकामना दै छियनि। जाइत जाइत सिर्फ एतबे कहै छी जे गाँवमे रहू वा परदेशमे रहू, कतहु रहू, जतऽ कतहु रहू, मातृभाषाके अनुराग अहाँ सबके दिलमे बनल रहए। माँ जनक नन्दिनी जगदम्बाके कृपा सदिखन अहाँ सबपर बनल रहए आ अहाँ सब स्वस्थ रही, निरोग रही, अपना आचरणके पवित्र बनेने राखी। माँ जगत जननी जगदम्बाके कृपा सदिखन अहाँ सबपर बनल रहए। जाइत जाइत सिर्फ एतबे कहै छी, जय मिथिला, जय मैथिली।